हँ मीरा मिश्रा गोर लगै छी। मिथिला हमर पटना वाला ब्लॉग पार्ट 2 मे सब गोटेके स्वागत अछि, अभिनंदन अछि। पार्ट 1 सेहो अपलोड अछि, जाकऽ अहाँ सब देख सकै छी हमर यूट्यूब चैनल मीरा मिश्रा गीतकार पर आओर फेसबुक पर देख सकै छियै। ई सब बहुत नीक पल नजदीकसँ देखलहुँ। उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी छथि तऽ बहुत नीक लागल। तऽ अहाँ सब पार्ट 1 जाकऽ जरूर देखी। आओर एतेक नजदीकसँ हुनका सबके देखलियै तऽ हमरा लेल ई बहुत खुशीके पल छलै। आ बहुत नीक कार्यक्रम से अनुपम बहिन रखै छथि। देख सकै छी बहुत रास बेसी महिले सब रहै छथि, लेकिन पुरुषो सब रहै छथि, लेकिन अधिकांश जे महिलाके जरूरत छै मंचके, जे प्रतिभाके जरूरत छै मंचके, हुनका सबके बजा कऽ सम्मान दै छथिन। वैदेही सम्मान से सम्मानित करै छथिन। ई अहाँके छथि प्रदेश अध्यक्ष बीजेपी के संजय सरावगी सर। हुनको नजदीकसँ देखलहुँ आओर हम अपने वीडियो बना रहल छी। देख सकै छियै ई सब कतेक खुशीके पल होइ छै लाइफमे। बड्ड नीक लागल, बहुत नीक लागल। तऽ अहाँ सब जरूर एहिना अपन स्नेह आशीर्वाद बनेने रहब। आओर देखियौ ई उद्घोषक कतेक सुन्दर बजलखिन आओर बहुत खुशी लागल जे सहीमे हमरा अहाँ सब एतेक मान सम्मान दै छी, से हमरा भेल। आओर ओतऽसँ जाकऽ महसूस भेल। हिनकर शुभकामना खूब आगू बढ़थि आओर जे एकटा साफ सुन्दर छवि हिनका सबके बारेमे हमसब जनै छियै, ई अहिना निरन्तर आगाँ बढ़ैत रहैत। आउ, मीरा मिश्रा जीके स्वागत छनि। सबसँ पहिने जतेक गोटे एतऽ उपस्थित छी सब गोटेके हम मीरा मिश्रा हृदयसँ अभिनन्दन करै छी, वन्दन करै छी, गोर लगै छी। आओर अपन अनुपम बहिनके हम बहुत रास धन्यवाद दै छियनि। जतेक सुन्दर भव्य कार्यक्रममे हम एकटा हाउस वाइफ छी आओर घर बैसल बैसल दू लाइन अपने सबके सुना दै छी, ततेक रास स्नेह प्यार आशीर्वाद दे कऽ हम आइ से की कही हत उत्साहित छी। आओर जतेक ग्रुपके सखी सब छै, जतेक हमर भाय सब छथि, एतेक रास स्नेहके हमरा उम्मीद नहि छल जे हमरा एतेक रास स्नेह भेटत। सब गोटेके हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। आओर अनुपम बहिनके जेहने सुन्दर ई नाम रखने छथि अनुपम मुहिमक अनुपम देव, तहिना ई डेग डेग सकारात्मक प्रयास पर अपन चलि रहल छथि। हम माँ भगवतीसँ कामना शुभकामना करै छियनि जे हिनका जे लक्ष्य छनि से बहुत जल्दी हासिल करथि। एक बेर अहाँ सब अनुपम बहिन ले एक बेर अहाँ सब ताली बजा दियौ, ओकर बाद से हम से अपने सबक बीच राखब। आओर हम पहिले कहि दी जे हमर ई पहिल मंच छी, हमरासँ बहुत रास गलती हेतै, पता नहि हमरासँ की मुँहसँ निकलतै, तऽ अपने सब क्षमा करबै। अपने सब छोट बहिनके बुझिके, किएकि समझि सकै छियै जे हमरा ओ दिन याद आबि रहल अछि जे जहिया हम टेंथके एग्जाम दै लए गेल रही, ओहि हॉलमे हमरा इएह दशा भेल छलै, सएह आइ हम एतऽ हम पहिल पहिल मंच हम कऽ रहल छी। आओर एकटा बात बताबी जे माँ सीताके तऽ अनेको नाम छनि, लेकिन वैदेहीके नामसँ हमरा बहुत बेसी स्नेह छलए आओर हम वैदेही सम्मान लेल एतऽ बजायल गेलहुँ। ओहि लेल तऽ बुझियौ जे हमरा खुशीके ठिकाना नहि अछि जे माँ वैदेही माँ जानकी अहिना सब पर कृपा बनल रहए, बनेने रहै, जे अपना सब हँसी खुशी अहिना ई कार्यक्रम होइत रहै, सतत सब दिन अपना सब मनबैत रही। तऽ चलू आब हम गप सपके विराम देब। पहिले अहाँ सबके हम 4 लाइन सुनबै छी। जखन अपना सब कतहु मिथिलासँ बाहर जाइ छी तऽ अपन परिचय कोना दै छियै? ओना कहल जाइ छै कि व्यक्तिके घमण्ड नहि करबाक चाही, लेकिन हमरा अहाँके घमण्ड विरासतमे भेटल अछि, वरदानमे भेटल अछि। तऽ ओहिपर 4 लाइन सुना दिअ, ओकर बाद हम जे किछु बहिन सबके फरमाइश छनि जे मंच पर दीदी ई कहबै, आओर किछु भाइ सबके फरमाइश छनि, तऽ हम जरूर अहाँ सबके सुना रहल छी। तऽ चलू 4 लाइन पहिले। मोने मोन हम गर्व करै छी से हम कतेक भाग्यशाली छी, मोने मोन हम गर्व करै छी से हम कतेक भाग्यशाली छी, भारत सन देशके वासी छी, मिथिलाके मूल निवासी छी, मोने मोन हम गर्व करै छी से हम कतेक भाग्यशाली छी। मिथिला हमर गाम छी, हम जनक जीके संतान छी, मिथिला हमर गाम से हमर अभिमान छी। दशरथ नंदन पाहुन हमर छथि से हमर अभिमान छी। आ रामलला के हम छी साली से हमर घमंड छी। रामलला के साली हम छी से हमर घमंड छी, से हमर घमंड छी। आ रामलला के साला अहाँ सब से अहाँ सबक घमंड छी, हमर भाई सबक घमंड छी। मिथिला हमर गाम छी, हम जनक जी के संतान छी, हम जनक जी के संतान छी। इएह स्नेह आशीर्वाद अहाँ सबके जे अगर अहाँ सब दै छियै तऽ होइ छै जे की करी कते। देख सकै छी बहुत सुन्दर ओकर बाद सांस्कृतिक कार्यक्रम महाराज जी के बहुत नीक से रहलनि परफॉर्मेंस, बहुत नीक लागल। झमका देलखिन, पूरा श्रोताके नचा देलखिन, झमका देलखिन। आओर प्रतिभा बहिनके प्रतिभा देखियौ अहाँ सब, कतेक सुन्दर से अपन प्रतिभा देखा रहल छथि। बहुत नीक लागल नजदीक से ई सब देखलहुँ। मंच पर से ठाढ़ भऽ कऽ कार्यक्रम देखलहुँ, बहुत नीक लागल। सखी है सावन के पूरा श्रोता झूम गेलथि। जाहिमे सुन्दर मन अनुपम मोहन अनुपम गीत, बहुत सुन्दर, बहुत नीक कार्यक्रम। मिथिला में राम खेलत होरी, मिथिला में राम खेलत होरी। ताली खूब बजलिए, खूब आशीर्वाद दिलियै। गइयो तो ओ खेलत होरी, ओ खेलत होरी। अनुपम जी के बहुत बहुत आभार व्यक्त करै छियनि, हिनक समस्त टीम के बहुत बहुत आभार व्यक्त करै छी। हाँ, 17 गो कहै छी, रुकू ना। बहुत बहुत आभार व्यक्त करै छियनि जे अपन एक कार्यक्रम में अनुपम अनुपम दिन को सजेलनि, ताहिके लेल बहुत बहुत आभार। हो खेलत होरी, एक बार ताली बजा दियो। मिथिला में राम खेलत होरी, मिथिला में राम खेलत होरी। मातृशक्ति सब बेसी छै। पूरा पाबनि के गीत गेबै तऽ 2-3 महीना में खत्म होय वाला नहीं छै। एकटा अहाँ सबके पाबनि के चाची सामा खेलत भव्य कार्यक्रम सहीमे बहुत सुन्दर, मन खुश खुश भऽ गेल। गाबि गाबि कार्यक्रम सहीमे बड हँस लागल छल, बहुत सुन्दर मनमोहक कार्यक्रम, खूब हँसलहुँ। देख सकै छी अहाँ सब, पूरा श्रोताके झुमा देलखिन। बहुत सुन्दर, बहुत अनुपम हमरा भैया कार्यक्रम, बहुत नीक। चुगला तोरा कोठी छौ, तोरा मुड़ी में जैका फकरो बासा बारी। हमार भैया सुजीत भैया। एक ताली बजा दियो। सबसँ पावन सबसँ पावन देख सकै छी सब खुशीसँ कहै छै जे खुशीसँ ठेकन से बहुत नीक रहलै। खूब एन्जॉय केलहुँ हमसब सब गोटा मिलके। बस बहुत नीक लागै छै ईसब होइत रहबाक चाही जीवनमे। हमरा तऽ बहुत नीक लागैए कतहु भी ईसब हँसी खुशी देखैत। आओर तकर बाद देखियौ जे एतेक स्नेह प्यार जे सब सङ्गे फोटो घिचेलहुँ। आओर ई पल हमेशा हमरा याद रहत जे एकटा मंच पर गेलहुँ, एतेक स्नेह भेटल, बहुत बेसी स्नेह भेटल। एतेक हमरा उम्मीद नहि छलए जे हमरा एतेक स्नेह भेटत। सब अल्लो मल्लो आओर इएह वैदेही सम्मान से सम्मानित भेलहुँ। देख सकै छी अहाँ सब। आओर बहुत खुशीके दिन, अहिना अहाँ सब आशीर्वाद दिअ जे हमर हर एक मनोकामना पूर्ण हुए। अहिना अहाँ सबके हँसाबैत रही, कनि नीक बेजाय साउस पुतोहु नोक झोंक हम अहिना लिखैत रही, सब हँसी खुशी रही। तऽ देखियौ एगो प्रेम अहाँ सबके अपने देखैत हैत जे सब कतेक प्रेमसँ फोटो घिचेलखिन आओर कतेक गोटा घिचेलखिन से फोटो तऽ हमरा लग एखन एबो नहि कयल हन। आयत तऽ हम फेर पोस्ट करब। देख सकै छी अहाँ सब जे सब जे हमरा सङ्गे घिचाउ तऽ हमरा सङ्गे घिचाउ। ई एकटा बहुत नीक लागल जे हम कोन बड़का लोक छी, तकर बादो एतेक स्नेह भेटनाइ एकटा मतलब लॉटरीसँ कम नहि रहल हमरा जीवनमे जे हम एकटा हाउस वाइफ छी आओर लिख दू लाइन लिख कऽ अहाँ सबके सुनबै छी तऽ एतेक स्नेह स्नेह प्यार आशीर्वाद भेटल। देख सकै छी बहुत सुन्दर बहुत नीक। ई हमेशा याद रहत अहाँ सभक स्नेह। तैँ हम सोचलहुँ जे ब्लॉग बना कऽ हम अपन पोस्ट कऽ लै छी यूट्यूब आओर फेसबुक दुनू जगह, ताकि हमरा ई हमेशाके लेल मेमोरी रहि जायत। फोनके कोन ठेकान रहै छै, कखनो से वीडियो उड़िए गेल या मोबाइले हेरा गेल तऽ कोनो ठेकान नहि रहै छै। तऽ ई स्वर्णिम पल सब हमरा ब्लॉगमे अपन से सेव रहत। ताहि दुआरे हम सोचलहुँ जे सबटा मिला कऽ हम एकटा बना लै छी तऽ अहाँ सब जरूर देखब। देख सकै छी हमर पहिल मंच सही। आओर ई सर भेटलथि से बहुत प्रोत्साहित केलथि जे अहाँके रचना बहुत नीक, ई ओ तऽ बहुत नीक लागल, बहुत सुन्दर लागल। चलू अहाँ सबके केहन लागल तऽ अहाँ सब अपन आशीर्वादके रूपमे हमरा एकटा कमेंट करबै आओर हम से अहिना अहाँ सबके देखबैत रहब, अपन सुनबैत रहब। अहाँ सब एकटा कमेंट करै छियै तऽ आओर एनर्जी होइ छै, कते बढ़िआँ काज करी कते नहि। से हमरा पटनामे एकटा बहुत नीक अहाँ सब फीडबैक देलहुँ आओर हम नवका एनर्जीके संग फेर हम से हम तैयार छी, काज करै छी। तऽ चलू एखन हम अहाँ सबसँ विदा लै छी आओर जाइत जाइत फेर इएह कहब जे पार्ट वन अहाँ सब जरूर देखब आओर पार्ट टू जरूर देखब। दुनू पार्ट अहाँ सब देखब। पटनावला ब्लॉग अनुपम मुहिमक अनुपम रूप वैदेही समन समारोह। चलू मिलै छी दोसर वीडियोमे।